गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। कथाके सब्सक्राइब करऽके नहि बिसरबै, अपने सब शेयर करऽके नहि बिसरबै, दोसरके कहऽके नहि बिसरबै जे एहि चैनल पर ई देखू, ई भेटत अपनेके। अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी, बार बार रिक्वेस्ट करै छी, अपने सब जरूर एकरा देखू आ शेयर करू। आ भोरका अर्घके कथा दै छी, जे भोरका अर्घ होइए भिनसरकक अर्घ, तकर कथा दै छी। दोसर भाग कथा अइ से सुनू। छठिमे 3टा कथा होइए, खरनाके, सँझुका अर्घके, भोरका अर्घके। बुढ़िया तऽ पुतोहुके झाड़ि झुड़ि कऽ मारि मुड़ि कऽ छोड़ि देलक, कहलक तो रह एहिठमन, हम भोरमे जाइ छी अपने। बुढ़िया की केलक, लोहक डाँग, घोँघक हार, डण्टा लऽ कऽ बुढ़िया गेल खेत पर। खेत पर जे गेल तऽ देखैए बाप रे बाप, सबटा कुसियार तोड़ि लेने, 2टा 4टा, एकटा खेतमे आधा कुसियार, एकटा खेतमे खुट्टी सब रहि गेल आ सब उपरका कुसियार तोड़ि कऽ लऽ गेल। आब तऽ बुढ़िया सबके गारि पढ़ि कऽ नेहाल केने अइ। आ जे अबै छै बुढ़िया से मांगे, कनि कुसियार दिअ ने छठि करब, भगि जाइ छै कि नहि भगि जाइ छै, झाड़ि कऽ गारि पढ़ि कऽ डण्टा से मारि कऽ भगा दै छै, ककरो एकटा कुसियार नहि तोड़ऽ देलकै। आब तऽ भिनसरका अर्घके बेर भेल जाइ छै आ बुढ़िया एकोटा कुसियार नहि तोड़ऽ देलकै, सबके भगा देलकै जे नहि हम कुसियार तोड़ऽ देबौ तो किछु बीत जेतौ, हम कुसियार नहि तोड़ऽ देबौ। बुढ़िया जखने केओ तोड़ला जाय कोनो बच्चा के मार डंटा गारि से भरियोज कऽ देलक, बुढ़िया भगा देलकै। लास्ट में सूर्य भगवान कहलखिन बाप रे, तऽ बड्ड चंडालनी अइ, बड्ड कसाई अइ, हमरा व्रत ला लोक कुसियार तोड़लक, तोड़ऽ जाइए तऽ तोड़ऽ नहि दैए, एकरा तऽ हमरा सबक सिखाबहे पड़त, एकरा सजा देबही पड़त। कलयुग में सब चीज एहिठाम छै। कहै छै कलयुग युग सन युग नहि जो नर करे विश्वास, विश्वासेसँ फल छै, विश्वास नहि करब तऽ किछु फल नहि। कोनो चीज करै छी तऽ विश्वाससँ करू। सूर्य भगवान कहलखिन ई बुढ़िया तऽ जे अइ से तऽ बड्ड चण्डालनी अइ। बुढ़िया लग जाइ छै, बुढ़िया लग गेल, बुढ़िया लग गेलखिन, ओ मैल झोल कपड़ा पहिरने एकदमसँ गेलखिन, कहै ए बुढ़ी माता, ए बुढ़ी माता, हमरा एकटा कुसियार दिअ तऽ। बुढ़िया गारि पढ़ि कऽ रे भटबा रे भिखरबा रे बजर खसुआ रे सरधुआ कहि कऽ ओकरा हुनका भरियोज कऽ देलखिन सूर्य देवताके। सूर्य देवता कहलखिन देखू तऽ कतेक चण्डालनी कसाइनी अइ, ई लऽ कऽ किछो जायत, मरत तऽ सबटा धरतीये पर रहि जायत, किछु लऽ कऽ नहि जायत, ई केहन चण्डालनी कसाइनी अइ, ई केना के व्रतमे केकरो बच्चाके डण्टा लऽ कऽ मारै छै, ककरो ई तोड़ऽ नहि देलकै कुसियारी, तऽ महा कसाइनी चण्डालनी अइ। सूर्य देवता गेलखिन हँ उम्हरसँ बदलि कऽ सफेद कपड़ा पहिर कऽ सोनाके डण्टा लऽ कऽ खराम पहिर कऽ एलखिन हँ। फेर ओकरा लगमे कहै छथिन गे बुढ़ी माँ, ए बुढ़ी माँ, मांगू अहाँ उज्जर लेब कि पियर लेब? बुढ़िया कहलक बाप रे बाप, हम उज्जरे चीज लेब, हमरा तऽ चानिए चानी खाली कऽ देत। बुढ़ियाके तऽ ई मोनमे भेल। बुढ़िया कहलखिन कि जे है तो के चा जे हमरा देबा, हमरा से कुसियार मांगे ला आइला हा, हमरा से कहाँ दुन हमरा दै छा किछो। कहलकै तो मांगे ना, उज्जर लेबे कि पियर लेबे? कहै छै हम उज्जर लेब। सूर्य नारायण जीवा पर बैस गेलखिन, हुनका सरस्वती के बैसा देलखिन जीवा पर, आ हुनका तऽ रहनि सताबऽ लेल, हुनका तऽ रहनि हुनका अथी देबऽ लेल जे जब कुसियार नहि तोड़ऽ देलखिन हँ तऽ हुनका सजा देबऽ लेल, तऽ सजा तऽ पाबहे के छलनि हँ हुनका। हुनका जीवा पर बैस गेलनि, कहलखिन उज्जर लेब। सौंसे देह उज्जर भऽ गेलनि, सौंसे देह उज्जर भऽ गेलनि, एको ठोप तिल बमोजी हुनकर पहिलका चमड़ी नहि रहि गेलनि। सूर्य भगवान ओहिठामसँ चलि गेलखिन। बुढ़िया देखलक दाइ हमरा ई की भऽ गेल, हमरा ई की भऽ गेल। बुढ़िया उठल घर गेल। आब बुढ़ियाके केओ चिन्हबे नहि करै, कहै मार मार मार, ई के बुढ़िया चरकवाली आबि गेल, भगो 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 भगो। आब बुढ़ियाके पुतोहु लग गेल, पुतोहुके कहलखिन गे बौआ हमही छी जे हम सबके कुसियार लए गारि पढ़लियै, बात कहलियै या से हमरा देखू सूर्य भगवान सौंसे देह उज्जर कऽ देलक, आ यहाँ केकरो किछु नहि कहलै तऽ अहाँके सौंसे देह पियर कऽ देलक। हमरा कहलक उज्जर लेबै कि पियर, तऽ हम उज्जर कहा गेल, हमरा सौंसे देह उज्जर भऽ गेल, आब कोन उपाय करू? बुढ़ियाके पुतोहु कहलखिन जेहन करनी तेहन पार उतरनी, की होतै लऽ जेतै कुसियार तोड़ि कऽ, हमर नसीब लऽ जेतै, भगवाने ला लऽ जेतै, खाय ला तऽ नहि केओ लऽ जाइ छलैया। बुढ़िया आब एकदमसँ अफसोच करऽ लागल। बुढ़ियाके चेतना लौटलै जे हम की कऽ लेलहुँ, भगवान आयल छलए हमरा लगमे, भगवानके हम प्रार्थनो नहि केलहुँ सूर्य नारायणके, आब हम की करू? तकर बादमे भरि दिनमे एक बेर जीवासँ सत्य बजाइ छै, ताहि लऽ कऽ अपने सबके कहब ककरो अशब्द बात नहि कहब। आ ई कथा भोरका अर्घके छलए, तीनू कथा सुनब अपने सब सब्सक्राइब करऽ के नहि बिसरब। एहि वीडियोमे इएह छलए, नीक लागत तऽ कहब मैसेज द्वारा, आ सब्सक्राइब करऽ के नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय छठी मैया।